गबुरिया नह नहि कटेबै रवि भऽ गेलै रवि के नह कटल एते बेर कऽ तऽ बेर के कहै सब के ना काटऽ पड़ै है ना देखै छी दिस से सीधा सब दऽ दै है अच्छा काटू तऽ कते बेर धऽ अबियै धरिते धरिते तर तऽ अथी भऽ जाइ छै एतऽ अबै ने तऽ बैठ जा ने भरि जिनगी रहबै तू ओतबे काम कर रविके छठिमे कोनो काम होइए तऽ नह कटैत कटैत हमरा तऽ टेंशन भऽ जाइए आइ काल्हि कोन जमाना भऽ गेलै से नहि जानि कनि बैठ रैबो करै छी हैं हाँ धिया पुता सब बढ़िया है कनिया ठीक है हाँ कनियो है बढ़िया ओहो चाहे नह काटला सब की तऽ हमरा अपने लेट भऽ जाय कते टाके गाम है आ पूरा गाम में सबके नह काटऽ पड़ जते पाबनि होइ है सबमे नह काटऽ पड़े बड़ अबेर भऽ गेल तऽ की करबै अबेर भऽ गेलै तऽ ओ तऽ विध होइ है लेहरनी छुआ दै छियै तऽ भऽ जाइ है विध शुद्ध खाली होबक चाही आ तब जे छै नहाय है बुझली कनिया बहुरिया सबके सबके पठा देबै हँ एक तऽ नमहर न हवे काटि लेबक चाही आइ काल्हि कपाह भऽ जाइ है घाइ छलै ठेस लागि जाइ हँ हँ, हाथ केलक पबनी तिहारमे जतेक विध होइ है आब तऽ धियापुता विदेश रहऽवला भऽ गेलै सब विदेश कमाइ है आब कोइ ई काम केनाइ छोड़ि देलकै यऽ सब है आ बूढ़े पुरान जे है बाँकी से आ हम गाँव घरमे रहै छी तऽ अपन कऽ दै छी विदेशमे हमरा कमाइ होत ईटा बालू उठायल होत नहि होत ने ताहि दुआरे हँ आ नैहरा कहिया जेबही बुढ़िया बहुते दिना भऽ गेलो अखनी नहि जेबै नहि जेबे अच्छा ठीक आब कैला जेबे बेकार बेटी पुतोह वाला भेलै कनिया के बजा कनिया के ए, कनिया अबियौ हँ अबियौ आबै छी जा घर हे आब नहाओ सोनाओ ग जा जा घरमे जखने कोइ अबै है तेहन तेहन पक्का बिल्डिंग बना लेलकै आइ काल्हि मेन रोड तक कुछ नहि भऽ हँ दाइके भऽ दाइके भऽ हँ बैठू ला रे बहु करै छियै हँ करै छी ए उठेलियै नया उठेलियै यऽ हँ नया उठेलियै आ टेकुआ सोपुआ मात्रे करै छियै हँ ए कते आदमी पूरा रवि करै है अनूना खाइ है रोटी तोटी खाइ है सबके सब रंगके विध व्यवहार होइ बुझली हमहूँ सब नहि जाइ छलियै देखै छियै मोटा चोटा सब रंगके दऽ दै है आइ काल्हि ढौआ कौड़ी कोइ नहि दै है ई विध लए जमाना है जे बोलू चाउर दू फलाँ दू चिलाँ दू आ पैसा कौड़ी लए कहतै नहि पैसा कौड़ी नया वाला एलै से उएह दऽ देतै आब चलै एकटा केस कटै तऽ 100 रुपैआ लऽ लै हँ बुझल आइ काल्हिके जमानामे लोक नह तऽ कटेनाइ छोड़ि देलै आ एगो बात कहै छियौ कनिया तहूँ अपढंगिए छह आँय गो जमानामे अबै छलै केस काटला तऽ सभगोटा हजमाके गीत गबै छलैए तऽ हमरा बड़ मन खुशी हम तऽ बड़ नीकसँ काटि दै छलियै आ आइ काल्हिके कनिया बहुरियाके गीत बिसरि जाइ रेडियो खोलि दी आ रेडियोसँ काम चलबी हमरा अबैए कनी मनी मात्र तऽ कनिका गाउ ने कटितो मन लगतै आ संग देती ना तारो निमन तऽ कनी धीरे धीरे होतै दुखाय अइ की करबै भोता आइ भऽ गेल साल भरि पर निकालै छियै तऽ ओकरा भोता के राखै छै तऽ निमन करऽ पड़े है ना हँ ठीक है कम ले आज मारे धीरे धीरे कटिहा हमर खिचाहा के दुखाइए गेलै गे तोरा तऽ कोने बिसरा जाइ रेडियो में जब बजे तकर नकल करै छै रेडियो के बनै छै बुढ़िया तऽ नहि सुनिए हैं लोग गब एना कऽ कऽ आजा मारे धीरे धीरे कटी है हमर की ना बड़ा खोचा लगैया रे तऽ गो ककरा लागी तो नहि छियै आँय हम देवर लागब गदैया अहाँके साँय हमर भाय होतै बड़का भैया गाँव घरमे केना नहि बुझै छियै तऽ गाँव घरमे लोक कहै से हमरा से तऽ केनो केनो छोटकियो रहै है बाबू ओहो बजैत रहै हमरा से कोई नहीं भोगतल। तो उठा लू। हां गोर बुढ़िया ते गोर ला। खिसियतै की? अरे बुढ़िया गेलै नहाय ला। गोर गोर ये लाउ ना। देख सुन ना काली कर दादी रुकू ना। अरे कते काले रुकबे, हमरा दोसरो घरे जाय की है। गे माय केना दिए गोर हम अपन बड़े जोर से दबने छी तखन से आ छूट गेलै त बेजती बेजती भरि गांव की हजमा सुना देतै। गे my गे नहीं नहीं ये लाउ ना। नहीं छै ओना कला कर छै पपनी के हाथ गोर दुनू होय ला ला। नहीं कहली हाथ ही लाके हमरा बढ़ल छलै, गोर के हम अपने काट लेने छी। देखी गए गे कोन जुग के ई भर दुलिए पुतोह आबि गेलै गे। गोर के कटाई हाथ के कटाई है तब ना भेलै। त हम हाथ के मात्रे कटे में भ गेलै ना। ये लाउ ना प्यार लाउ ना। नहीं नहीं छोड़ दे ना हाथ त गोर में कटत त केना होतै? भऽ है ओना ओना नै कहू जा। ये नाश के ली कनिया नाश के ली बा ये ना ल जतै, इलाज वाला चीज है। हैं अहाँके तऽ ओतबे जोर से उठल आ कते के तऽ बड़ी बड़ी जोर से उठी। कैला हँसै छियै? ओ हवा बसात है, ओकरा तऽ जहिना निकलै तेना हवा में चलि गेल। ओहि लए लऽ जतै खेनाइ के देह पदनाइ। गे my गे यो बौआ ककरो नहीं कहबे। हैं ककरो नहीं कहब। हम कैला कभी बात बाजऽ वाला होइए? कते कथी के हल्ला तऽ कते पाद के हल्ला नहीं बजै छी। गे my गे लाज है, बहुत देर से दबा के राखै छी। तऽ दूर तऽ पहिले कह चाही ना। आ लोक बैसैए ईंटा पर दाबि कऽ बैसैए मौगी में। हाँ हाँ हमहूँ सब बैठे छी ईंटा पर दाबि दाबि। जा रे तऽ हवा बसात एकर कोन मौज से तऽ है, लेकिन सब ओना नहीं सोची ना, लाज होय नहीं का कनिया दी ओना कह देलकै तऽ लाज के की बात है कनिया? अहाँ नहीं बुझबै। गदैया गदैया गे उ जे है पिंगला बुढ़वा ओकर बहुत ढनाक ढनाक पदैत रही। हाँ my गे जखने जाइ छै ओने सोफा पर कहतै सोफे पर आउ लडुआ एहिठाम नह कटेबै, आ सोफा पर जाइ छै तऽ ढन ढन आवाज अबैत रही। आइए अहाँ तो कहली ई बात अभी हम जे बदलिए से ककरो नहीं कहबै। जो ओकरा हम कैला कहबै? त अहाँ दोसर के बात हमरा आके कहली हमर देखी त देखी त आइयो अहीं कहू त पीपी के कनिया जे पदल के से हम अहाँके कहली। हैं अखन त कहली हे भगवान कैला हम बदलियो रे पाक तो करके रुक नहीं सकै छलै। चुप ना बड़ कम कम करै छै दोसर सुन त कथी कहतै? हैं की भऽ गेल? मर्दबा सुन त ओहिना चलैत रहैया पर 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 मारैत रहैया। केना कहतौ खाइले काल में कहतौ पू। के मर्दबा मौगी में बहुत फर्क है ना। त फर्क है त की भऽ गेल? करे त मौगी से पी करे ना। तोरा नहीं कहबौ अगर टोला में जतऽ जतऽ जाइ छियै जे नवकनिया रहै है तकरा तऽ ओहिना होइए भस भसी लागल रहै। तेल पक सामान बेसी खाइ ना। तै ओना हमहूँ काल्हि चाउमीन खैने छलियै। चाउमीन खेने छलियै? या तऽ बंदी में तोरा कतऽसँ चाउमीन आबि गेलौ? घरे में बना उ लेलियै। गोरला घरे में बनेलियै। हे लेकिन ककरो नहीं कहबै बौआ। है देख ककरो नहीं कहबै, आँखि होइ छै ककरो ककरो। कानो कान हमर बुढ़िया के जे पता चलि गेलै बेइज्जती बेइज्जती कऽ देतै बुढ़िया। नहीं कहबै बुढ़िया, बुढ़िया के कैला कहबै? हैं आ वो नहीं बुझे हवा बसात है। सबके कहि दै है अपना राति में सुतऽ काल में ढन ढन पदैत रहे। गे my गे बा ओहनो कतौ बात भेलियै। ओहिना ओकर कोनो बात नहि कनिया, ओहिना भऽ जाइ है लोकके सीधा तीधा सब ओरियेने छ ने। ब्लेडो छियै रखने कते के खोचा रहै तऽ ब्लेड से काटि दै छै। दादी ओरिया लेने है। दादी ये ओरिया लेने तऽ कोनो बात नहि। रंगो नहीं निकलै है। रंग कैला नहि निकलतै गाय? गोररंगा है नहीं छलैया मुगी लऽ गेल छलैया। एन्ना वाला पारि दू ने, एन्ना वाला ओना वाला पारि दिया। निकालू ना कटोरा तटोरा न। गोर रंग के जाइ है तऽ नीमन लगैत रहै है। एगो रंगे वाला रे केला नहीं लगै छै, पानी में घोर के तब होय एकरे करै है। हाँ ये बड़ा डिजाइन पारि दू है बौआ। है डिजाइन हमर नहिरा में जे हजमा है हां केहनो न केहनो पारि दे हिए। ओइ हजमा के लुइर नहीं होती। लुइर ढंग कुछो नहीं, दुनू मर्दवा मौगी एके है। केना केना पारि दे, कुत्ता के मुंह जेहन पारि दे हे कह दे। हां वो गोरला तुल नहीं आबे अहाँके पारे फूल पारे बड़का बड़का यही पन दै छियै तऽ यही पन गोर पर पड़ेतै तो नहीं ओहि पन जे पड़तै गोर पर तऽ ओडा घटी हाथों में पड़े है जल्दी से सीधा ला जाइ छी लाबै छी रुकू सीधा लगे धए बड़ टाइम लगै है दोसरो घर जाइ छियै तेसरो घर जाइ छियै जते होइ है पबनी तिहार एहिमे एकटा मानल गेल है जे हजमा खाने नह काटि दै तऽ शुद्ध भऽ जाइ आ ओहे शुद्ध के चलते जे जाइ छियै तऽ दू अंगना के लिए एते चाउर देलकै एते दालि देलकै आ एहिमे एते जे है से खेरही देलकै टोकरी यदि अहाँके 10 गो रुपैआ देलियै तो सामानो देने छी ना अहाँके केस कटे तऽ 100 रुपैआ लै है तो सामान तोरा ओते के 10 गो अंगुरी हाथ के 10 गो अंगुरी पैर के 20 गो अंगुरी कटलियै 20 गो बुढ़िया के तऽ 40 गो में हमरा 10 गो रुपैआ देले एको रुपैआ के जोड़ते तऽ 40 रुपैआ होइतै त सामानो देने छी ना पैसा टा मात्र नहीं देने छी ना देखै तऽ भूखले पेटे तोरा घरे काम क दिया माँ के तो घरे खा के काम करबै तऽ खाना तऽ देबे केले तऽ भऽ गेलै ना तऽ ई तऽ और ऊपर झप्पा होई कपड़ा तऽ देख दोसर घरे कटले तऽ नबका देलकै ई लुंगी देलकै तऽ पेन ले लिया तो पैसा देलकै से लुंगी मात्र देलकै ना यदि पैसा देलकै कपड़ा देलकै ओकरा घर के बात नहीं कही हां तो लुंगी से बेसी महंग खाना चाउर दाल मसला टमाटर प्याज ई भंटा आलू हां सरलाहा भंटा सरलाहा भंटा ए बारी के भंटा है ले धर तोही भंटा मिलतै कहियो नहीं तोही भंटा धर सुपौल ल जइया केला सुपा के माई सुपा के फेर फटका के बचा दिया पठा देबो नहीं नहीं अब दोसर घरे नहीं जाओ हां तो ल जाओ हां आ तै के बाद भेज दे बच्चा सब से तो हम भेज देब हम अपन बच्चा एकरा ई पधर आलू भंटा सब धर ले जाइ छी कथी कहे के अथी कटवा वाला जे बात होते न तो कोई छूट जतै हमरा घर ही पठा दिहे बुझले आ ये तो चिंता नहीं करिए तोरा जे गैस निकलू से हम कतौ नहीं बच हां ये बौआ कतौ नहीं बचबे हां कतौ नहीं बचब कैला बाजब कैला बाजब ओकरा को लोग कहते कथी के हल्ला होत कहते पात के हल्ला होइया तो हवा बतास से निकल जाए कहबे कैलिए हां ओइ ला लाज धकना यहीं के देखै छी कठौता भेल हंसी छै ही ही करे बा ओते लोग हंसी है ये भाई आयो हमरा त बात छोड़ू फिफी के कनिया आदमी गदैया गदैया गैया त्रिटा के बकरी चरबैत रहै हमे बाटे जाइत रही हम कहिए ना कथी होइए भट भट आवाज अबै एनी ओनी तकिए जा ठनाक सनी बोंगी मार हम केकरो नहीं कहलिए घरे गेलिए ककरो नहीं कहलिए अहाँ के त वैरायटी वैरायटी के सुनै के मिली होते सब के घरे जाय छै सब रंग के लेकिन बाबा जाओ है नहीं कहब ककरो हां ठीक है नहीं करबे ये बुढ़वा यो तू तो हमरा दिया दिए 100 रुपया हेते हेते आबे हेते ठीक है आ तू जे पदले सब ककरो नहीं कह या मायने नहीं कहब आप त कत्ते बाजी कह देलकै नहीं कहबै नहीं कहब जाओ ठीक है के माय के किचन गेली कत्ते गोरा के सोचे केना पता गेलै के माय।